बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत प्रभुके दिससँ आशीष। सब केओ जतेक लोक एहि धरती पर छथि, जतेक लोकक जन्म एहि धरती पर भऽ गेल छनि, हुनका आशीषके आवश्यकता छनि। केओ एहि बातक नहि बाजि सकैत छथि कि हमरा आशीषक आवश्यकता नहि थिक, हम अहिना एहि जिनगीके बिता लेब, केओ नहि बाजि सकैत छथि। आब मान लियौ केओ केओ बहुत बेसी हुरमुठाहा छथि, बहुत किछु एहन लोक छथि जे बहुत जिद्दी स्वभावक छथि, बहुत लोक एहन छथि जे हठी स्वभावक छथि, ओ बाजि सकैत छथिन। मुदा हम इएह कहब कि सबके, जतेक लोगक जन्म एहि धरती पर भऽ गेल छनि, सबके आशीषके आवश्यकता छनि। बिनु आशीषके केओ एहि धरती पर आनन्दित हर्षित नहि भऽ सकैत छथि, ज्ञानी नहि भऽ सकैत छथि, संतुलित जिंदगी नहि जी सकैत छथि। संत पौलुस अपन पत्रीमे लिखै छथिन कि हमरा सब दिन परमेश्वरके आशीषके आवश्यकता पड़ैत अछि। बिनु हुनक आवश्यकताके, बिनु हुनक आशीषके हम एहि जिनगीके आगाँ नहि लऽ जा सकलहुँ हेँ। एकर मतलब इएह भेलै कि सब दिन सब कालमे अहाँके हुए वा हमरा हुए, सबके परमेश्वरके आशीषके आवश्यकता छनि, जरूरी छनि। संत पौलुस से बातक सिखाबै छथिन। अर्थात हमरा सब कतौ ने कतौ बझल छी। विशेष कऽ कऽ मनुख जाति पापसँ बझल रहैत छथि। एक गोटे हमरा कहलखिन कि यौ हम पाप नहि करै छी। हम ले बड नीक बात अछि कि अहाँ पाप नहि करै छी, मुदा झूठ अहाँ बजैत छी कि नहि से कहू। कहियो झूठ अखन तक नहि बाजलहुँ हेँ? हुनका हम पुछलियनि। ओ कहलखिन कि नहि, झूठ तऽ हम रोजे बजै छी किछु ने किछु। तऽ हम एकर मतलब इएह भेलै कि अहूँके छुटकाराके आवश्यकता अछि, किएक तऽ झूठ बजबाके पाप अहाँ कऽ रहलहुँ। अर्थात झूठ बाजैके पापसँ अहाँके अपन जिनगीसँ छुटकाराके जरूरत अछि। झूठ बाजैवला जे आत्मा अहाँके अन्दरमे घुसल अछि तकरासँ अहाँके छुटकाराके आवश्यकता अछि। इब्रानियोके पत्री आ तकर 9 अध्याय 11 पदसँ लऽ कऽ 15 पदमे लेखक एहि बातक बज नीक रीतिसँ बाजने छथि। जँ अहाँक लगमे पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि पद सबके अध्ययन करियौ। इब्रानियो पोथी तकर 9 अध्याय 11 पदसँ लऽ कऽ 15 पद धरि। एहि पाठ वचनमे परमेश्वर सिखाबैत छथि, पवित्र बाइबिल मनुख जातिके सिखा रहल अछि कि अहाँके ऊपर मान लियौ कि दुःखके बज्जर पड़ि गेल, एहिके बावजूद भी अहाँ प्रभुमे हर्षित रहि सकलहुँ हेँ, आनन्दित भऽ सकलहुँ हेँ। किएक जँ परमेश्वरक आनन्द जे वास्तविक आनन्द अछि जँ अहाँके हृदयमे अछि तऽ अहाँ आनन्दित भऽ सकलहुँ हेँ, एहिमे कोनो दू मत नहि। मुदा हँ, जँ हुनक आनन्द अहाँके हृदयमे नहि अइ तहन अहाँ वास्तविक रूपे सही रूपमे कहियो हरखित नहि भऽ सकलहुँ हेँ। अर्थात एहि तरहक विषादसँ, एहि तरहक संकटसँ अहाँके छुटकाराके आवश्यकता अछि। मान लियौ मनुख जाति जेनाकि पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि सब केओ पाप कयलक आ परमेश्वरक महिमासँ रहित छथि। मनुख जाति पाप करैत अछि, सब केओ पाप कयने छथि आ हुनका छुटकाराके आवश्यकता छनि। ताहि दुआरे लेखक बाजि रहल छथि कि हमरा सब गोटेके छुटकाराके आवश्यकता अछि। बिनु छुटकाराके हमरा सब किछु नहि सीख सकलहुँ हेँ। छुटकारा बड जरूरी गप भऽ जाइत अछि। आब अहाँ कहियौ कने हमरा, अहाँक छुटकाराक जरूरत अछि कि नहि? कने हृदयसँ बाजियौ। अहाँसँ जहन भेँट हैत, एहिबेर जायब, तहन हम बतायब कि वस्तुतः अहाँके छुटकाराक आवश्यकता अछि कि नहि। हम कहब कि अछि। बिनु छुटकाराके अहाँ परमेश्वरक शान्ति, परमेश्वरक आनन्द आ परमेश्वरक खुशी आ परमेश्वरक वचनक ज्ञानक अपन हृदयमे बहुत देरी तक नहि राखि सकब। ताहि दुआरे अहाँके छुटकाराके आवश्यकता अछि, तहने अहाँ परमेश्वरक आनन्दके बुझब, हुनक शान्तिके अनुभूत करब आ हुनक शान्तिके सङ्गे अपन जिनगीके आगाँ लऽ जायब। एहिठाम कुलुसियोके पत्रीके जे हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ, कुलुसियोके पत्रीमे तकर दोसर अध्यायके 6 पदसँ लऽ कऽ 8 पदमे हमरा लोकनि एहि बातके देखै छी। तकरा बाद हमरा लोकनि पहिल कुरिन्थियोके पत्री तकर 4 अध्याय आ तकर 12 पदसँ लऽ कऽ 16 पदमे देखै छी। एतद हमरा लोकनि बहुत ठाम एहि बातक अनुभूत करै छी कि मनुख जातिके छुटकाराके आवश्यकता छै। अहूँके अछि, हमरो अछि। अब हम अहाँसँ विदा लेबऽ चाहैत छी।